जाइयो बेरमे हमरा कहलक, माय, हम तोरा छोड़बौ नहि, माय, हम तोहर जीवन बितेबौ। कनै किया छै? एक रत्ती किछो खाइ तऽ मुँहके हमरा दऽ अबैत। माय, जेना बाबूके आगि लगा देलियै तहिना आगि लगा दे। आब के आगि लगेतै हमरा बाबू यौ? के आगि लगेतै यौ बाबू? बाबू, आब कतऽ रहबै यौ बेटा? कतऽ रहबै यौ बाबू? कनिआँसँ बात केलकै वीडियो कॉलिंगमे, बाल बच्चाके देखलकै, कनिआँके देखलकै। हम चलि गेलियै खस्सी लऽ कऽ। बेटाके मूड़न नहि भेलै, बाप मरि गेलै, बुझलहुँ? ओ बेरमे आयल छलए चलतिए गाड़ीमे दुनू भाय पाइ चल। मजदूरी बोनि कऽ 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 कोनो कोनो काज कऽ कऽ हमरा बेटीके सर समाजसँ ऋण कर्जा लऽ कऽ दरभंगा तक इलाज हमर जमाए करैए। ओहन पौधा जमाए हमरा कतहु नहि भेटत। कतहु बाध बोनमे रहै छी, हमर घरबैआ खतम भऽ गेल छथि। ई नहि लगै छलै हमरा जमाए अइ, हमर बेटा अइ। बाध तक हमरा खोजै लए चलि जाइ छलै, तऽ बाधमे जे काज करऽ लगै छलहुँ से हमर जमाए हमरा सङ्ग लागल करऽ लगै छलै। यौ बाबू सब, हमर ओहि बेटा सबके के आहार देतै यौ? यौ बाबू सब, हरदम हमरा बेटा सबके नाति नातिनके 10 20 रुपैआ खाइ पीबै लए दैते रहै छलै। बालासोरमे जे कोरोमंडल एक्सप्रेस भीषण दुर्घटना भेलै, ताहिके चपेटमे कतहु ने कतहु मिथिला जे छै से सेहो व्यापक रूपसँ जे छै से एलैए। हमरा सब एखन राजनगर प्रखंडके, मधुबनी जिलाके राजनगर प्रखंडके बेलवारमे छी और एहिठामसँ सेहो दू गोटा सुमित और शंकर, दुनू पित्ती भाती छथि, अर्थात कक्का भतीजा। ई दुनू गोटा एहिठामसँ गंगा सागरसँ, गंगा सागर एक्सप्रेससँ सियालदह पहुँचै छथि। आओर जेनाकि अपने सब जनैत छियै जे शालीमार रेलवे स्टेशन, जे पश्चिम बंगालके शालीमारसँ कोरोमंडल एक्सप्रेस चेन्नई तक जाइ छै, ओहिठाम तकके ई सब यात्रा करैत छथि। आओर लगभग 3, 3:30 बजेके आसपास शालीमारसँ ओ ट्रेन छै और बालासोरके बहनागर बाजार रेलवे स्टेशन पर 7 बाजिकऽ 20 मिनटमे ई दुखद भीषण हादसा होइत छै। हालाँकि सरकारके सङ्गे सेहो एकटा चुनौती छै आओर जे आम लोक छै तकरो सङ्गे एकटा चुनौती छै। खास कऽ हमरा सब जे मजदूरी करैवला लोक छी, जँ एहिठुनका सरकार अगर संवेदनशील रहितै, चाहे ओ कोनो पार्टीके सरकार रहै, 33 सालसँ जे बिहारमे राज कऽ रहल छथि, अगर ओ व्यक्ति संवेदनशील रहितथि या ओ पार्टी सब अगर संवेदनशील रहितथि, तऽ एहिठुनका जे लोक छै ताहि लोकके दोसर राज्यमे जाकऽ मजदूरी नहि करऽ पड़तै। एक पक्ष ई भेल। दोसर पक्ष जे एखन सरकारके लग जे टेक्निकली चुनौती छै, ओ चुनौती ई छै जे तीन टा ट्रेन भिड़ल छै आओर लगभग 4000 आदमी हताहत भेल छै प्रत्यक्ष परोक्ष रूपसँ। सरकारके जे आंकड़ा छै, 288 गोटाके मरबाक एखन तक खबरि छै। 1000सँ बेसी आदमी एहि घटनामे व्यापक रूपेँ घायल छथि, किछु आंशिक रूपेँ घायल छथि। लेकिन सबसँ पैघ चुनौती एहिमे ई छै जे जे जनरल बोगीमे जे यात्रा कऽ रहल छलाह हे, जे जनरल टिकट पर यात्रा कऽ रहल छलाह हे, तिनका सबके ट्रेस केनाइ आओर जे ओहिमे हताहत व्यक्ति छथि हुनका लोकनिक, चाहे ओ जाहि तरहक स्थिति रहल होइन ओहिमे, चाहे ओ शव होइ या घायलके पहचान केनाइ बड़ा मुश्किल भऽ रहल छै। जे रिजर्वेशनमे छथि ओ तऽ एकटा आँकड़ा छै, एकटा डाटा छै, जे डाटाके तहत ई चीज पता कऽ लेल जेतै जे अमुक आदमी अमुक जगहसँ ट्रेवल कऽ रहल छथि, यात्रा कऽ रहल छथि। मुदा सुमित आओर शंकर दुर्भाग्यवश जे छै से सब जनरल बोगीमे यात्रा कऽ रहल छलाह आओर ओहि परिस्थितिमे हिनका लोकनिके जे फोन छलनि हेँ ओ फोन बन्द छै। लोक एहिठामसँ पहुँचलखिन हेँ, कोनो तरहक ट्रेस नहि भेट रहल छै। जगह जगह लोक तलाश करबाक कोशिश कऽ रहल छै। मुदा ओहिके बीचमे जे छै से जे पीड़ित परिवार छै, जे पीड़ित परिवारके दर्द, एम्हर माय, ओम्हर साउस, ओम्हर कनिआँ, जानि सकै छियै जे ई परिवारके जखनसँ परसू रातिसँ जखनसँ ई घटना प्रकाशमे एलै, संज्ञानमे एलै, तखनसँ की की भऽ रहल हेतै पीड़ित परिवारके एक एक आदमीके। जखन जखन हमरा सब एलहुँ हेँ, जखन हमरा सब एलहुँ हेँ, तखन जे छै से एहि बूढ़ीके जे स्थिति छलै से प्रायः अपने सब देखबे केलियै। कखन निकलल, कहिया निकलल बेटा? बृहस्पति दिन 2 बजे। बृहस्पति दिन 2 बजे। आ अंतिम बात कखन भेल छलै? 4 बजे। 4 बजे, जाहि दिन ई घटना भेलै। हँ, 4 बजे। की की बातचीत भेल छलै? ओ हैया कनिआँसँ बात केलकै। एगो खस्सी देने छियै बेटा मुड़न लए, हम लगलियै चढ़बऽ, कनिआँ बात केलकै। 2टा लड़का छै, एगो लड़की एगो लड़का, छोटे छोटे छै। आ कनिआँके हार्ट बेमारी छै, हरदम पाइए हाथे रहै छै। बाबू बड़ विपतमे छियै। बूढ़ा मरि गेलै तऽ 2 लाख कर्जा भऽ गेल छै। एहि बेर मरि गेलै, जनगरे गाड़ीमे आयल छलए। 2टा, एगो छोट बेटा यऽ, ई जेठ बेटा छलए, ई जेठ बेटा छलए। 2टा बच्चा छै, खोरि बियाह केलहुँ। अच्छा, खोरि खोरि बियाह भेल। हँ, एहि छोटकाके मारे रेबरी केलहुँ। छोटका ई दुनू भाय भिन्न भऽ गेल, कर्जा बर्जा बाँटि लेलक। 30,000 अथी 50,000 आ 10,000के 11,000 भेलै, बाँटि लेलकै। तऽ छोटकाके भार पड़ि गेलै। कहलियै जो बौआ, दुनू भाय नहि जो, तू जो, आ छोटकाके भाड़ा नहि छै, ओ 5 तारीखके जेतै। एहि छोटका रहि गेल। ई ककरो काज गछि नेने रहै हलुआइके। आ जेठका आ ई सुमित गणपतिया बेटा गेलै। जाइयो बेरमे हमरा कहलक, माय हम तोरा छोड़बौ नहि, माय हम तोहर जीवन बितेबौ। कनै किया छेँ? एक रत्ती किछो खाइत आ मुँहके हमरा दऽ अबैत। माय जेना बाबूके आगि लगा देलियै तहिना आगि लगा दे। आब के आगि लगेतै हमरा बाबू यौ? के आगि लगेतै यौ बाबू? बाबू आब कतऽ रहबै यौ बेटा? कतऽ रहबै यौ बाबू? कनिआँसँ बात केलकै वीडियो कॉलिंगमे, बाल बच्चाके देखलकै, कनिआँके देखलकै। हम चलि गेलियै खस्सी लऽ कऽ। बेटाके मूड़न नहि भेलै, बाप मरि गेलै, बुझलहुँ? ओ बेरमे आयल छलै चलतिए गाड़ीमे दुनू भाय, पाइ चलती। आ से बेटा कर्जा लए जाइ छलै, कर्जा सधबऽ लए जाइ छलै काज करऽ। आ से बेटा हमर के सधेतै यौ बाबू? ई बेटा छै, एगो एतेटा बेटी छै, आ माय हुए मरऽवला छै, के करतै बेटा? आ ओ बेटा ये बचपने जेना सुमित छलै, दुनू दुनू एके रङ्ग लगै छलै, आ तहिना ओ छोटका बेटा ई। बाबू केना हमर जीवन बिततै यौ बाबू? केना कऽ बाबू बिततै यौ? के हमरा सबके मोटा उठेतै बाबू? के उठेतै यौ बाबू? की कहि सकै छी? कोनो जँ शब्द होइ जे शब्दसँ बौसल जा सकै, कोनो कोनो शब्द होइ जे शब्दसँ सान्त्वना देल जा सकै, हमरा नहि लगैए जे हमरा सब लग कोनो शब्द भऽ सकैए। कोनो तरहक केना ढाढ़स बन्हायल जाय, हमरा नहि कोनो शब्द नहि बुझा रहल अइ। कारण एहि दुआरे जे जे परिस्थिति छै, जे परिवारक स्थिति छै, बस महसूस मात्र कऽ सकै छी। ठीक छै, हमसभ पेशेवर आदमी छी, हमरा सभक पेशा अइ रिपोर्टिंग केनाइ, पत्रकारिता केनाइ, लेकिन एहि माइक कैमरासँ इतर सेहो एकटा जीव हमरा सब छी जे हमरो सभक ओतबे संवेदनशील व्यक्ति छी, हमरो सभक अन्दर ओतबे जे छै से संवेदना अइ। साउस सेहो छथिन। ई कहलथि हँ जे 6 बजे तक बातचीत भेलै, तऽ हिनकोसँ जे छै से जानबाक हम कोशिश करैत छियनि जे हम हिनकासँ सेहो बात करबाक कोशिश करैत छी। कखन बात भेल छलै? 6 बजे साँझ तक बात भेल। हमरा 6 बजे फोन केलखिन ट्रेनमे सँ। कहलियै कतऽ छथिन पाहुन? तऽ हम बाहर जाइ छियनि, चेन्नई जाइ छियनि। किया जाइ छथि? एके बेर 15 तारीखके चलि जेतै। तऽ नहि माँ, हमरा जाय दौथ, 15 दिनमे हम काज करब तऽ 15 हमरा आधा देहाड़ी हमरा दऽ देत। हम केना कऽ बच्चा सबके गुजारा हेतै? भिनो भिनाउज भऽ गेला घरपर, से एकोटा पाइ कौड़ी नहि यऽ, तऽ हिनका बेटीके पठेबनि तब ने इलाज चलतनि। ओ बच्चा कहलखिन कि जे सबके पाइ दऽ कऽ गेलियै यऽ, हमरा पाइ नहि दऽ कऽ एलहुँ हँ। आ तऽ नहि बाबू बेटा, हम 50टा रुपैआ अथी बहिनोके देलहुँ हँ, आ 50 रुपैआ अहूँ लए हम मम्मी लग राखि देलहुँ हँ। अहाँ जा कऽ लऽ आयब। से कहलथि। हमरा पुतहुसँ सेहो बात केलथि हँ 6 बजे साँझ तक। हमर जमाय एते बात कऽ कऽ कहलथि, माँ हम रखियनि। हम कहलियै राखथु। जतऽ जतऽ जाइ छै ततऽ ततऽ फोन करिहथि। तखनसँ एकोटा बात हमर जमाय हमरासँ बात नहि भेल। तही आधा घण्टाके बादमे हमर बेटी हमरा फोन केलक, माँ गै माँ, हमरा हमर बेटा घरेपर छलखिन हँ, माँ गै माँ से बौआ सबके भेज दही जे अथी गाड़ी उनटि गेलैए उड़ीसामे। पाहुन ओएह गाड़ीसँ छलौ। जैं जतऽ जे सुनलथि बेटा हमर दौड़ल आयल, हम अपने दौड़ल एलहुँ। तखन बाबू हमर आइ 4 दिनसँ नहि भेटैए। बाहरसँ चेन्नईसँ 7 गोटासँ से उड़ीसा पहुँचऽवला 1 बजेमे हमर बेटा अइ, भाय अछि, भातिज सब अछि। एखन तक कतहु खोजै जाइ छै हमर। फेर बेटा एकटा पहुँच गेलियै एतहिसँ जे गेलियै से बेटा हॉस्पिटले हॉस्पिटले तकै छै तऽ कतहु नहि भेटैए। 3 रङ्गके हमरा बेटीके बेमारी अछि। मजदूरी बोनि कऽ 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 कोनो कोनो काज कऽ कऽ हमरा बेटीके सर समाजसँ ऋण कर्जा लऽ कऽ दरभंगा तक इलाज हमर जमाय करैए। ओहन पौधा जमाय हमरा कतहु नहि भेटत। कतहु बाध बोनमे रहै छी, हमर घरबैआ खतम भऽ गेल छथि। ई नहि लगै छलै हमरा जमाय अइ, हमर बेटा अइ, बाध तक हमरा खोजै लए चलि जाइ छलथि। आ बाधमे जे काज करऽ लगै छलहुँ से हमर जमाय हमरा सङ्ग लागल करऽ लगै छलै। यौ बाबू साहब, हमर एहि बेटा सबके के आहार देतै यौ? यौ बाबू साहब, हरदम हमरा बेटा सबके नाति नातिनके 10 20 रुपैआ खाइ पीबै लए दैते रहै छलै। हम के बच्चा सबके मुँह ताकतै यौ? यौ बाबू सब, के ये हमारा बेटी के दुख के इलाज करतै यौ? मधुबनी हॉस्पिटल में होली दीना 20,000 रुपैआ लगेलकै, तैयो नहि ठीक भेलै। दरभंगा उठा कऽ लए गेलै। 14 दिन तक बस महसूस कऽ सकै छियै दर्दके। कोनो शब्द हमरा लग नहि बाँचल अइ, कोनो शब्द हमरा लग नहि अइ जे शब्दसँ हम हिनका सबके किछु कहि सकै छियनि, किएकि प्रोफेशन जरूर छै लेकिन मानवता जे छै से हमरा सबके इजाजत नहि दऽ रहल अइ जे हमसब किछु बात करी। आओर देखै छियै भातिज जे हिनकर छनि तिनको जे छै से माय बाप जे छथिन तिनको से बात करबाक हमरा सब कोशिश करैत छी। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।